दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ चर्चा करऽ जा रहल छी वर्षा आ पानि के विषय पर। वर्षा के बात कयल जाय तऽ बरसात के सीजन आबिते ओना तऽ मधेश के अधिकांश ठाम कतौ ने कतौ डुबान में पड़ैत आबि रहल छै। आ जनकपुर धाम के बात कयल जाय तऽ जनकपुर धाम में किछे घंटा पानि पड़ला के बाद जलमग्न भऽ जाइ छै। अधिकांश ठाम जनकपुर धाम के जलमग्न भऽ जाइ छै। एकटा आइ तस्वीर सार्वजनिक भऽ रहल छै, जनकपुर धाम के उपमेयर के घर सेहो डुबान में पड़ल छै। आशा कयल जाय कि जनप्रतिनिधि एहि पर ध्यान देतै। हरेक बेर जनप्रतिनिधि पर आरोप लगै छै कि ओ सब किछु नहि करै छै। जनकपुर धाम के ई जे समस्या छै ई दीर्घकालीन समस्या छै या वर्षोसँ ई समस्या अतुका स्थानीयवासी खेपैत आबि रहल छै कि डुबान के समस्या, पानि के निकास नहि भऽ रहल छै। नाला बनलै लेकिन निकास नहि भऽ रहल छै, पानि किया नहि बाहर जा रहल छै। ई समस्या सब यथावत रहल छै। एकर समाधान की भऽ सकै छै? नेतृत्व वर्ग स्थानीय तहके छै, ओ तऽ अपन हिसाबसँ काम करबे करतै। ओना नया नेतृत्व एलै, आब केना काज करतै से देखऽ बाँकिए छै। एहि विषय पर आइ जल स्रोत विद से बात करब कि जनकपुर धाम के ई समस्या के समाधान किया नहि भऽ रहल छै, कतऽ कमी कमजोरी छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी, ओ छै डॉक्टर कृष्णचंद्र शाह। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत। बहुत बहुत धन्यवाद। ई एकटा दीर्घकालीन समस्या छै जे वर्षोसँ अतुका जनता खेपैत आबि रहल छै कि 2-4 घंटा पानि पड़ै छै तऽ जलमग्न भऽ जाइ छै जनकपुर धामके अधिकांश। ओहोमे मूल सड़क छोड़ि कऽ गली सबके बात करी से पूरा डुबानमे पड़ि जाइ छै। ई समस्या छै, एकर निराकरण किया नहि भऽ रहल छै? धन्यवाद। हमरा याद है कि कुछ साल पहिले सेहो एहि विषय पर छलफलके लागि अहीं आमंत्रित केने रही, कुछ और टेलीविजन वाला सब सेहो आमंत्रित केने छलनि हँ, ओहिमे हम अपन विचारधारा रखने रही। पहिने तऽ की है कि खाली अपने जनकपुर के ई समस्याके रूपमे प्रक्षेपित केली। यदि समाचार देखल जाय, आइए के समाचार देखल जाय, अधिकांश ठाम के समस्या, विराटनगर में सेहो समस्या छै, बुटवल में सेहो समस्या छै, वीरगंज में सेहो समस्या छै, जनकपुर में सेहो समस्या छै। तऽ एकरा खाली जनकपुर के विशेष समस्या के रूप में देखनाइ पहिने उचित नहीं हेतै कि से हम दर्शाबऽ चाहै छी। कैलाकि आरो ठाम के समस्या सब देखैत जनकपुरो के समस्या कुछ ओहने छै। जेना पहिनहु कहने छलहुँ, हम फेर कहबै कि ई एकटा योजनामे बहुत बड़ा त्रुटि भेलाके कारण या की कहै छै दीर्घ सोच नहि भेलाके कारण हतार हतारके जे की कहै छै कंस्ट्रक्शन प्रोजेक्ट सब बनाबऽके, करऽके, पास करऽके, पूर्णतया ओकर डिजाइन चेक नहि करऽके, थोरोली ड्रेनेजके सिद्धांत सब पालन भेलै कि नहि भेलै, पानिके बहावके स्थिति की है न है, बिना अध्ययन कयने जे काम सब होइ छै तकर नतीजा छै। ओहुना तराईमे ई जम्मे सिटी सबके जे नाम गनायल नगरके, तऽ की है कि ई सबमे प्राकृतिक रूप से स्लोप जे ढलाव होइ छै पानिके बहावके ओहुना कम छै। प्राकृतिक हिसाबसँ समुद्री सतह से बहुत कम ऊँच पर छै, स्लोप कम छै, ढलाव कम छै, तऽ पानिके निकास धीरे धीरे हेतै, से तऽ स्वाभाविक। स्लोप नहि भेला पानि जेतै तऽ कतऽ जेतै? धीरे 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 जेतै, तो धीरे धीरे जेतै। तऽ वही बमोजिम के संरचना सब बनाबऽ पड़लै, डिजाइन करऽ बेरमे वही बमोजिम के की कहै छै प्रावधान सब देबऽ पड़लै। आ मुख्य रूपसँ 3टा सिद्धांत होइ छै पानिके निकासके लागि। एक तऽ की है कि आबऽवला जे मात्रा होइ छै पानिके ओकरामे कमी लाबऽके, दोसर जे आबि गेलै पानि ओकरा बेसीसँ बेसी क्षेत्रमे फैला दिअके ताकि ओकर गहराइ बेसी नहि होइ, है ने। तेसर जे आबि गेलै क्षेत्र ओकरा जल्दी से जल्दी बहा दिअ, बहा दिअ, बढ़ा दिअ के तीनटा अपने ऑप्शन छै, सिद्धांत कऽ लिअ जी। ई 3टा पर बढ़िआँ से काम कयल जाय योजनाबद्ध एकदम हिसाब किताब कऽ कऽ, जकरा लागि हाइड्रोलॉजिक मॉडल सब उपलब्ध छै, तऽ ई समस्याके बहुत हद तक समाधान भऽ सकै छै। दोसर आयाम की छै कि जेना आब ड्रेनेज सब बनलै, की कहै छै ADB प्रोजेक्टके तहत, ओकर सबके स्लोप सब केना सब डिफाइन कयल गेल छै नहि कयल छै, कते ओकर कन्वेयंस कैपेसिटी बहावके क्षमता छै नहि छै, ओते थामऽ सकै छै कि नहि सकै छै, जे सलाहकार साहब छलखिन हँ ओ कते सीरियसली डिजाइन केलखिन नहि केलखिन से वएह सब जनता, लेकिन नतीजा तऽ सामनेमे छै। एकरा पछाड़ी डिजाइन करऽके बीचमे 3 गो प्रिंसिपल फेर अबै छै, रेनफॉल, इंटेंसिटी एंड ड्यूरेशन। पानि कते बरसतै कोनो समयमे तकर मात्रा, कतेक समयमे कतेक पानि बरसतै, जेना 1 सेकेंडमे या 1 मिनटमे या 1 घंटामे कतेक पानि बरसतै से मात्रा, आ सबसे बेसी कतेक बरसतै तकरा हिसाब निकालल जाइ छै। आ ड्यूरेशन, ओ सबसे बेसी वाला मात्रा कते लंबा समय तक बरसतै, जेना 1 घंटाके लागि, 1.5 घंटाके लागि, 4 घंटाके लागि। रेनफॉल, इंटेंसिटी आ ड्यूरेशन, ई तऽ अखन शुरुआते छै। हाँ, जनकपुर के हाँ, बात करी या शुरुआते मधेश छै, के बात पीक करी या देश के मानसून बात करी, हाँ, पीक पानी के मानसून अखन आबऽ के शुरुआते बाकिए छै, अखन एकदम बाकिए छै। एकदम सही कहलहुँ, पीक मानसून आबऽ के शुरुआते में ई दृश्य देखल जा रहल छै। दे रहल छै। मतलब कि एहि सब पक्ष पर कतेक कमजोरी भेल छै या कतेक चूक भेल छै तेकर अंदाजा अभिये से लगा सकै छी। तऽ आगामी समयमे जब रेनफॉल इंटेंसिटीके कॉम्बिनेशन आरो खतरनाक जे होतै या की कहै छै भयावह जे होतै, तऽ आरो डुबान होतै, आरो क्षति होतै, जेकि हरेक वर्ष हम अहाँ सब भोगि रहल छी। तऽ अपने समग्र मधेश के बात केली कि समतल भूमि छै, नहि स्लोप नहि छै, स्लोप नहि भेलाके कारणसँ समस्या छै एकटा तऽ कहबे केलियै, लेकिन एकर समाधान तऽ हेतै। जखन जनकपुर के बात कयल जाय तऽ जनकपुरमे किछु दिन पहिले एडी परियोजना जे काज होइ छलै करीब करीब सम्पन्न भऽ चुकल छै, नहि नाला सेहो निर्माण भऽ चुकल छै। तऽ नालाके पानि जे देखल जाय तऽ बुझाइ छै स्थिर भऽ गेल छै, नहि स्थिर भऽ गेल छै, बहि नहि रहल छै। ई की किया एना छै? कियाकि स्लोप डिजाइनमे गलती छै। स्लोप डिजाइन जे केलखिन नाला सबके, कते जगह नाला अपने देखल जाओ। जेना अपने एकटा बात शुरूमे कहली कि प्राकृतिक रूपमे ई समस्या छै, से एकटा अपने बात कहि रहल छी, या कृत्रिम समस्या छै? प्राकृतिक रूप के तऽ जे की कहै छी बाध्यता तऽ हेबे करी कि स्लोप स्लोप कम छै, तब मतलब जे स्लोप के डिजाइन होइ छै नहर सबके या ड्रेनेज सबके, तऽ आरो विशेष चासो के साथ ओकरा एहि चीज के ध्यान में मन में राखि कऽ आरो एक्यूरेसी के साथ स्लोप के डिजाइन कयल जाइ छै या कंस्ट्रक्शन कयल जाइ छै, जेकि एहिठाम ठीक उल्टा भऽ रहल छै, ओहिपर ध्याने नहि दै छै। कते जगह देखबै अपने सिगरेट फैक्ट्रीके आसपास जे बनलै नहर सब, की कहै छियै बेंगा रोड सबमे देख लियौ, की कहै छै सारा घर प्रॉपर्टी जतेक पहिलका के रहै सबसे ओकरासँ ऊपर 3 फीट नाला बनायल गेल छै, 3 फीट 2.5 फीट ऊपर छै सतह से, जे पहिलका सतह धरातल छलै ओकरासँ 2-2 फीट 2.5-2.5 फीट ऊपर नालाके बेड स्लोप छै, बेड छै। ओहिना अपने देख लेल जाउ ई जे ई ढलकेबर वाला भिठामोड़ वाला हाईवे है, एकर दुनू बगल के नाला के है, एकर अहाँ बेड के लेवल देख लेल जाउ, पहिलका जमीन या जे बस्ती है ओकरासँ कते ऊपर छै, ओ पानि निकलतै केना? एकर समग्र अध्ययन बिना, एनालिसिस या अन्वेषण बिना यदि बनबै छी कोइ तऽ ई तऽ डुबान करबे टा करतै। एकटा जनकपुर के एकटा कभी वरदान डिजाइन में गड़बड़, हाँ डिजाइन में गड़बड़ छै, डिजाइन में गड़बड़ छै। आ बहुत हद तक एहिपर सीरियसली विचार नहि कयलासँ हतार हतार हमरा योजना बनाबऽके है, नीचा गहीर खनऽमे दिक्कत होइ छै, ओहिमे कंस्ट्रक्शनमे दिक्कत होइ छै, कॉस्ट बेसी पड़ै छै, तऽ कहुना बना कऽ अपन काम काज चलाबऽके हिसाबसँ लोक बना तऽ दै छै, लेकिन समस्या सब दिन भोगै छै। अब तेसर जे कहबै कि जनकपुरके समस्यामे पहिने तऽ ई सबमे सुधार होबऽ पड़लै। एकटा की छै जे दोसरका सिद्धांत जे कहलहुँ कि पानिके आबऽके बहावमे कमी कयल जाय। अब बरखाके पानिके तऽ बहाव कम करनाइ तऽ हमरा सबके अपना सबके हाथमे नहि छै, लेकिन जे नदी से आबि सकै छै, हाँ, लेकिन अपस्ट्रीम से अबै छै, दोसर क्षेत्र से बहि के एहि क्षेत्रमे जे अबै छै ओकरा ओनिये फैलाबऽके या डाइवर्ट करऽके छितराबऽके प्रयास सब कयल जा सकै छै। जेना उत्तरी भाग से पानि सब जे अबै छै दक्षिणी भागमे स्लोप तऽ अहिना छै एहिठामके ढलाव, तऽ उत्तरीय भागमे जते से बेसी से बेसी पानि छितरा सकी तऽ एक ठाम बेसी पानि या दक्षिणी भागमे एक ठाम बेसी पानि जमा होबऽके मौका नहि मिलतै, गहराइ बढ़तै नहि, एकटा से छै तरीका। दोसर जे आबि गेलै पानि ओकरा छितराबऽके जे बात कहै छी तकरा लागि की है कि हम कहै छी प्राकृतिक रूपसँ कहू या परिस्थितिवश जनकपुरमे कुछ आओर विकल्प सब छै, वरदाने छै हम बुझै छी पोखरि सब, एते पोखरि सब एहिठाम छै जेकि रिजर्वायरके रूपमे यूज कयल जा सकैए, एब्जॉर्बर के रूप में यूज कर सके कि अचानक बेसी पानि एलै तो पोखरी में गिरा देबै ताकि क्षति कम से कम हो, जेकर उपयोग कयल जा सके। एकर अध्ययन या ओकर व्यवस्था के लागि जे योजना बनके चाही ओ योजना बनबेटा नहि केने जनकपुर। यदि ओहो कयल जाय तऽ एकटा एतेक पोखरी के नेटवर्क जे है एकटा शॉक एब्जॉर्बर, फ्लड एब्जॉर्बर के रूप में काम कर सकैए, जकरा चलते बहुत के क्षति कम भऽ जेतै आ कम से कम क्षति भेलाके कारण असुविधो कम हेतै, नुकसानो कम हेतै। दोसरका उपाय ई छै। तेसरका उपाय जे कहलहुँ ओहू पर काम करऽके बाँकी छै या बहुत कमजोरी सब छै। जेना कहली जे आबि गेलै पानि ओकरा निकास करऽके, जे अपने कहल गेलै स्लोप सब जे बढ़िआँसँ नहि बनायल गेल छै, नालाके कैपेसिटी बढ़िआँसँ डिजाइन नहि छै। कते जगह देखबै कि नालामे से पानि उपैछ कऽ बाहर भागि रहल छै, कैला कैलाकि जतेक पानिके बहाव होबऽके रहै ओहि बमोजिममे अहाँ नाला बनेने नहि छी, आ बनेलहुँ छी तऽ ओकर सर सफाइ नहि केने छी। बनेने छी। समस्या छै। हँ, ओ मेंटेनो करऽ पड़लै, तऽ ओ साफ नहि रहतै बरखा सीजन आबऽ से पहिले। ओकर डिजाइन सही जे सेक्शन क्रॉस सेक्शन होइ छै, ओकर एरिया होइ छै, से यदि पूरा जे बमोजिमके चाही ओहि बमोजिमके नहि बनेने छी, छोट पाइप धऽ देने छी, छोट क्रॉस सेक्शन धऽ देने छी, तऽ पानि जतै कतऽ? फेकबे टा करतै, बाहर बहरबे तऽ करतै, रोड पर अयबे करतै, फुटपाथ पर अयबे करतै, घर पर घुसबे करतै। तऽ ओहो चीज सबमे सुधार केनाइ जरूरी छै। स्लोप जे कंस्ट्रक्शन भेल है, आब जेना अगल बगल एहिमे से बहि कऽ आखिर पानि जतै कतऽ? तऽ एनी जलायद है, हँ, एनी है अहाँके दूधमती है। जनकपुर पानि जाइ छै कतऽ? एकटा जला नदी कहलियै अपने। अगल बगल देखियौ, तऽ एनी दूधमती वाला है आ एनी वाला जलायद वाला है, दू ठाम में जाइ छै। हाँ, दू एरिया है, वो फाइनली जाके कमला के बेसिन में जाय के रास्ता जे छै, जेना अपने कहली कि नाला में गड़बड़ी छै, डिजाइन में गड़बड़ी छै, तऽ स्वाभाविक गड़बड़ी भऽ गेलै। तऽ मतलब ओतऽ तक जा रहल छै पानी कि नहि जा रहल छै? नहि, अभी जे हिसाब से जाय के चाही, जे हिसाब से स्लोप डिजाइन करऽ के चाही, ओतेक पानी ओहिमे घिचाइए नहि रहल। पानी हमरे चोक भऽ जाइ छै। मतलब रौदा के प्रतीक्षा करै छै, पानि छूटतै तकर बाद रौदा उगतै। आब नहि निकलि सकी तऽ करबै कथी? तऽ आब इंतजार करबै। दोसर तरीका सेहो छै, जमीन सोखै छै, जमीन सोखै छै पानि। हँ, बहुत ठाम वा काठमाण्डुएमे एकटा शुरुआत भेल कि हरेक खाली जगह पर सरकारी ऑफिस सबमे, हँ, रिचार्ज वेल सब, रिवर्स रिचार्जिंग वेल सबके जगह सब बनायल जेतै। ओहो सब तरीका छै। एहिठाम प्राकृतिक रूपसँ या अग्रज सब बहुते पोखरि बना देलखिन जेकि रिचार्ज वेल के हिसाबसँ ऑलरेडी काम कर रहल छै। आरो नया बनाबैके शायद आवश्यकते नहि छै, एतेक छै, ओकर सबके जीर्णोद्धार कयल जाय तऽ बहुत हद तक पानि ओहो सब सोखैमे मदद करतै जमीनके। लेकिन सतह से जे ऊपर पानि बाकी छै तकरा बहाबऽके लागी ई जे निकासके रास्ता सब छै, दूधमती, एनी जलायद, इवन कमलाके बेसिन अगाड़ी तक, ओकरा सबमे जोड़ऽ पड़लै। रातो नदी भेलै, ओकरा सबके साथ जोड़ऽ पड़लै आ स्लोप मिला कऽ जोड़ऽ पड़लै। मतलब अपने ई कहि रहल छी कि जेहो नाला बनलै तऽ ओ शहर में तऽ बनि गेलै, लेकिन जोड़ऽ के काज नहि भेलै। जोड़ऽ के काम ओतऽ तक तऽ जोड़ऽ पड़लै, पानि सहज रूप में निकास भऽ जाय। आ जोड़ले से खाली नहि होतै, सही स्लोप सही ढलान दऽ कऽ जोड़ऽ पड़लै ने, तऽ ओ नहि भऽ सकल। हँ, सही ओकर क्षेत्रफल दऽ कऽ जोड़ऽ पड़लै ने, खाली जोड़िए देला से हेतै? ओ ढलान तऽ होबऽ पड़लै ओतेक ओते पानि निकास के लागी स्लोप होबऽ पड़लै, ओकर एरिया। जनकपुरवासी के ई देखाइ छै कि नाला बनि गेल छै, नाला बनि गेल छै, लेकिन पानि कतऽ जाइ छै पता नहि। आ कतेक पानि कतेक टानी के नाला बनऽ के रहै, कतेक तेजी से निकलऽ के रहै, से तऽ पता नहि है। जब नहि निकली सब तब समस्या होइ छै, तब पता चलै छै कि जा ई नाला तऽ छोट भऽ गेलै, उल्टा भऽ गेलै, या ऊँच भऽ गेलै, या नीच भऽ गेलै। तऽ ई कंस्ट्रक्शन के प्रॉब्लम छै, डिजाइनिंग के प्रॉब्लम छै। आब तऽ डिजाइन भऽ चुकलै नहि, एकरा नहि सुधारल जा सकै छै, एना कहला से हेतै? नहि सम्भव छै। सम्भव छै। भखड़ सम्पन्न भेलै काज। हँ, नहि सम्भव छै। एकरा सबके जहाँ जहाँ त्रुटि छै जाहिठाम निकासके लागि, तकर सबके, हँ, ओ पॉइंट सबके मार्क कऽ कऽ ओकरा करेक्शन करऽके प्रावधान इंजीनियरिंग तरीका सब छै। जतऽ जतऽ सफिशिएंट कैपेसिटीमे पानि नहि, हँ, की कहै छै, डिस्चार्ज भऽ रहल छै, चोक भऽ जा रहल छै, तऽ ओकरा की कहै छै, जेना बाईपास सर्जरी तक होइ छै, तऽ ई नालाके अथी समस्या समाधान करनाइ कोन बड़का बात छै? ओ सोच होबऽ पड़लै कि एकरा हमरा एहिठाम प्रॉब्लम भऽ रहल है तऽ एकरा समाधान करऽके ओहि बमोजिमके योजना देबऽ पड़लै, ओहि बमोजिमके अध्ययन करऽ पड़लै, डिजाइन करबाबऽ पड़लै। प्राविधिक समाधान सब छै, नहि है से बात नहि। एगो जेना नाला बनल है अभी तक अच्छा से पूरा पानी नहीं निकल रहल, ऑक्सिलरी या वैकल्पिक 2-3 गो नाला पैरेलल समानांतर में सेहो बनायल जा सकै छै। ओकरा लागि खर्चा लगतै, मेहनत लगतै, करऽ पड़लै। जी, आब इहो कहल जाइ छै कि ई नाला के चलते जे हाईवे में बनल छै या मेन रोड जे छै जनकपुर धाम के, ओ नाला जे बनल छै, तऽ इहो नाला के कारण से आन क्षेत्र सब छै, और क्षेत्र सब छै, ओ सब डुबाने पड़ि जाइ छै। देख लियौ जाकऽ पिरारी चौक से कनिके अगाड़ी बढ़ू उत्तर तरफ, देखियौ दुनू तरफ के खेत के स्थिति सब डुबान पड़ि रहल छै, सब डुबान। हाँ, नाला ऊँच है, पानी सब जाम हुआ। अपने के सहयोगी वा बिरता चौरी की कहै छै, सोहनी के पानी निकालऽ के लागी बेचारा परेशान परेशान भऽ के अला, निकालऽ के जगह नहीं छै, निकलतै कतऽ पानी? रोड एक तऽ रोड बनि गेलै, रोड में साइफन सब क्रॉस क्रॉस सब तऽ देने, ई कता से ओ कता चलि जेतै, लेकिन ओहि कता एहि कता के पानी ओहि कता जमि जाइ छै, एहि कता के पानी ओहि कता जमि जाइ छै। ओकरा तऽ निकास करऽ के है, निकासे नहि होइ छै। एक तऽ नाला पूरा कम्प्लीटो नहि भेल छै, आ जेहो भेल छै ओहि जे ओ लेवल बमोजिम ओ पानी घीचि नहि सकतै कहियो, सब दिन ओहिमे सुखाय पड़तै ओकरा। आ नाला भरि गेला बाद पानी तऽ चलि जाइ छै। ना, भरि गेला के बाद पानी चलै छै, लेकिन जब तक नाला भरि गेला के बाद पानी फेर ओ तऽ जबरदस्ती चलाइ ताले तऽ दुनू बगल के क्षेत्र तऽ डूबि गेल ने, बाली डूबि गेल, घर घर घरारी में पानी पैसि गेल, फैक्ट्री में दोकान में पानी पैसि गेल, देख लेल जाओ जाकर। जी, अब एहिसँ पहिलका नेतृत्वके बात कयल जाय जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके, तऽ ओ कहैत नहि थाकलै जे एडीबी परियोजना हमरा कार्यकालमे सम्पन्न भेल, लेकिन काज की भेलै? तऽ जेना अपने कहि रहल छी कि जे डिजाइन छलै नालाके ओहिमे त्रुटि रहलै, जेकर प्रतिफल अखन जनकपुरवासी भोगि रहल छै। अखन तऽ शुरुआत मात्रे छै, वर्षाके समय आबला आओर बाँकी छै ने। तऽ आब नया नेतृत्व एलखिन, आब नया नेतृत्व अयलाके बाद अपनेके सुझाव की रहतै हुनका सब लग कि की करऽके चाही आ की केना की कयल जाय जाहिसँ कि एकर समाधान निकले? पहिलका पार्टमे अपनेके कहबै कि पहिलका पूर्व मेयर छलखिन हँ। अब एडीबी के 4 गो कंपोनेंट में से एगो कंपोनेंट लैंडफिल साइट या कलेक्शन के सिस्टम अभी बैठबे नहीं कैले, रोड चौड़ा होबे के या नाला बनाबे गंदगी व्यवस्था एटा तऽ समस्या छै। बाकी उ कंपोनेंट तऽ अभी पूरा शुरुआतो नहीं भेल है ना। हाँ, 2 गो कंपोनेंट में बहुते काम भेल, रोड चौड़ा करे के काम आ नाला बनावे के काम। नाला बनावे के काम में एते हते हतार से काम कयल गेलै, ऑफ सीजन में, बरखा के सीजन में सब गोटे देखबे के लिए। ताहिमे बहुत रंग के की कहै छै गुणस्तर के समस्या सबके बारे में बहुत साथी सब एहिठाम के मीडिया सब सेहो सब बात उठेलखिन, हमहूँ सब बात उठेलियै, लेकिन जतेक जाहि स्तर पर ध्यान देबऽ के रहै ओ टीम के जे कंस्ट्रक्शन में शामिल रहै ओ ओते ध्यान नहि देलकै। या कहियो काल की होइ छै कि कंस्ट्रक्शन में पूरे सब चीज पहिले ध्यान नहि देलक, तऽ एकटा प्रावधान की रखने रहल कि जे बना लै छी एकरा बाद कतौ टूट फूट भेलै तऽ या कोनो दिक्कत भेलै तऽ ओकरा जाकऽ सुधार कऽ लेब। ताहिके लागि कॉन्ट्रैक्टोमे प्रावधान सब दै छै कि बनलाके बादो 1 बरस या 2 बरस तक जे सम्बन्धित कॉन्ट्रैक्टर है या कंस्ट्रक्शन कंपनी है ओकरे जिम्मा मेंटेनेंसके देल जाइ छै, ताकि गुणस्तरमे कम्प्रोमाइज नहि कर सके और कोनो समस्या आयल या त्रुटि भेलै कंस्ट्रक्शनके बेरमे ओकरा सुधार सेहो कयल जा सके। जहाँ तक हमरा मालूम है ओ प्रावधानके तहत ई सब बनलैए या बनायल गेलैए, ताहिमे कतौ त्रुटि सब छै तऽ ओ ठेकेदार या ओ कंपनी सबसे ओकरा सबसे करवाबे के प्रयास करऽ पड़लै। तऽ अभी के नया के नेतृत्व के ई दायित्व बनै छै। एकदम बनै छै कि ओकरा सबके खबर कऽ कऽ जानकारी करवा के एहिठाम त्रुटि भेलो, कहाँ कहाँ त्रुटि भेलो किनका देखू आ ओकरा सबके समाधान। या पहिले तऽ नाला सफा करऽ के काज तऽ नगरपालिका के भऽ गेलै। उपमहानगरपालिका पहिले नाला साफ कऽ दो। आ रहलै पास होए के काज तऽ किया नहि पास भऽ रहल छै, से सब एकर जवाब लिअ पड़लै, जे जवाब लिअ पड़लै। ओहिमे कते कमी कमजोरी रहै या भेल है तऽ ओकरा ठीक करवाबऽ पड़लै। तेसर जे कहली ओतेके बावजूदो जाहिठाम कहिठाम क्षमते नहि निकास होबऽके, डिजाइने गलत भऽ गेल छै फल्लाँ चिल्लाँ, तऽ आब उ डिजाइनके लागि कंस्ट्रक्शन कंपनीके तऽ देल गेल हेतै एकटा पहिनेसँ तैयार कयल डिजाइन, ओहि बमोजिम ओ बना देलकै, तऽ एकर दोष अहाँ कंस्ट्रक्शन कंपनीके तऽ नहि दऽ सकै छी। लेकिन ओहि बमोजिमके क्षमताके नहरे नहि बनल है, ड्रेनेजे नहि बनल है, ड्रेने नहि बनल है, तऽ वैकल्पिक ड्रेन सब तऽ जोड़ऽ पड़लै ओकरा कि ओकरा फैलाबऽके दोसर व्यवस्था सब करऽ पड़लै। से ओ कंस्ट्रक्शन कंपनी तऽ नहि करतै जकरा ओकर कामे नहि तोकल गेल रहै या देल गेल रहै, ओकरा लागि तऽ दोसर प्राविधिक उपाय सब सोचऽ पड़तै, टीम खड़ा करऽ पड़तै, नया ऑक्सिलरी प्रोजेक्ट सप्लीमेंट्री प्रोजेक्ट के रूपमे ओकरा केना सुधार कयल जा सकै ओ योजना बनाबऽ पड़तै, ओकरा लागि विज्ञ सबके ओ टीम तैनात करत। पहिने तऽ कहाँ कहाँ प्रॉब्लम ई सब भऽ रहल है तकर एकटा इन्वेंट्री ओ सूची सूची तैयार करबेता, जानकारी लेता, एकठाम संकलित करता, एकरा बाद विज्ञ टोली सबके ई समस्या सबके समाधान करैके लागि प्राविधिक समस्या समाधान की है, मरम्मत सम्बन्धी समाधान की है, की कहै छै आर्थिक समाधान की है, सामाजिक समाधान की है, वातावरणीय समाधान की है, से तरीका सब पर छलफल यदि करै छथि समाधान निकलतै। ई कयल जा सकै छै। बिल्कुल कयल जा। आब अंत अंत दिस चलि आयल छी, अपने के की लगैए जेनाकि नालाके बात कयल जाय तऽ मुख्य सड़क सबमे नाला तऽ बनाओल गेलै, अखन आओर ग्रामीण क्षेत्रके बात कयल जाय जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके तऽ बहुत ठाममे अहाँके जे ढलान जे होइ छै ढलानवला काज सब तऽ बहुत ठाममे भेल छै, लेकिन नालाके ओहि जे कोनो जोगाड़ पाती नहि छै, नाला नहि छै, ढलान कयल गेल छै, उल्टे डुबान पड़ि रहल छै। तऽ ई समस्या सब छै। आओर क्षेत्रमे जे लिंक करऽवला रोड सब छै तऽ ओहिमे अहाँके नालाके बहुत व्यवस्था नहि कयल गेल छै। तऽ एहि दिस किया नहि ध्यान दऽ रहल छै एतऽके जनप्रतिनिधि सब या जे सब बनाबै छै? आ ओहोमे कहबै तऽ जे ओतऽके स्थानीयवासी छै तऽ जखन ढलान भऽ जाइ छै तऽ कहै छै बड़ बढ़िआँ काज भऽ गेलै, लेकिन नाला नहि बनि रहल छै ओहिपर ओतेक वास्ता या कही हमहूँ अहाँसब ओतेक ध्यान नहि दै छी, एकटा समस्या देखल जाइ छै नहि। तऽ एकर निराकरण की भऽ सकै छै, एहिमे की छै अपनेके सुझाव? देखियौ, एकटा ई अपना सबके परिप्रेक्ष्य या ऐतिहासिक पृष्ठभूमि या अनुभवके पृष्ठभूमिके कारण सेहो छै। देखियौ, गाँव महल देहात सबमे पहिने रोडे नहि छलैए, थालमे सब चलै छलैए। जे ढलान होइ छै ने तऽ सबसँ पहिले उएह सबसँ बड़का उपलब्धि देखाइ छै। बहुत उपलब्धि, बड़ खुशी होइ छै, सब खुशी होइ छै, सब खुशी भए ओ पानियो निकास करऽके चाही, से बात कनिका गौण भए गौण भए छै। तऽ पहिने ढलाने देख कऽ अखन याद अबै अभी याद अबै अखन सबके याद अबै तऽ की है कि पहिले तऽ रोड बने, एकरा बाद याद पड़े कि जा ये कनिका इहो बनैती तऽ सुविधा होय। तऽ एकटा की है क्रम है। धीरे धीरे सीखतै, देखतै कि इहो करऽ के रहै। लोकल की कहै छै, स्थानीय प्रतिनिधि सब सेहो बुझतै कि खाली ढलाने समस्या नहि छै, प्राविधिक सबसे सलाह लऽ कऽ एकरा साथे ड्रेनेजो बनाबऽके छै। एतेक स्थानीय निकाय सब तऽ एते भऽ गेलै, लेकिन सबठाम ओ तऽ आयोजना जे निर्माण करै छै हुनका सबके त्रुटि भेलै ने, कैलाकि ढलान सड़क एहि अवस्था में बनेबै जब नाला के बात हेतै, या कहीं दुनू एके बनेबै। हाँ, तऽ अपने देखल जाओ जइयो कोनो स्थानीय निकाय में, कोनो वार्ड में ढलान करै छै तऽ ओकरा पास टेक्निकल डिजाइन तैयार है कि नहि? बहुत कम जगह अहाँके टेक्निकल डिजाइन मिलत। क्रॉस सेक्शन जे कहै छी, ड्रेनेज वाला फलना एहि साइज के पाइप या बहुत कम जगह मिलत। आर कम जगह एहि लागी कए रंग के कहै छी कि जे इंजीनियरे हमरा सबके ना है, प्राविधिक जे ओवरसियर है, सब ओवरसियर है, जहिना बना देलक वही हिसाब से हम कर रहल छी। तू सब ओहि हिसाब के ओहि लेवल के दक्षते ना है ओकरा सबके। एक तऽ से है, ओते ठाम के ओते ठाम ओते स्थानीय जगह पर प्राविधिक सहयोग जे उपलब्ध होबे के चाही सही डिजाइन करे के लागी, पहिने से नहीं भऽ पा रहल छै। आब तऽ बजट तऽ आबि गेलै जी। जेना जनकपुर महानगरपालिका उप महानगरपालिका के 1 अरब 80 करोड़ के बजट भऽ गेलै, एक साल में खर्च करऽ के छै। खर्च करऽ। आब एतेक ब्योंत या व्यवस्था प्रपंच मिलाबऽ में जे समय बेसी लागऽ लगतै, तऽ ओते इंतजार कऽ सकतै? एकरा सबके तऽ बहुत रंगके इंटरेस्ट होइ छै कि बजट खर्च करऽके है, जनताके जवाब देतै, फ्रीज भऽ जेतै तऽ हम की कहब, नहि करब, नहि करब। ठेकेदार सबके इंटरेस्ट रहै छै। नाला बनबऽ के बात होइ छै तऽ कनि ओहिमे समयो लागि सकै छै। समयो समय लगै छै। लगतै। प्राविधिक जरूरत पड़ै छै बेसी इनपुट के। आ नाला बनानाइ ढलान करऽ से बहुत भारी काम है। भारी काम छै। जमीन के नीचा करऽ पड़ै छै। ओहिमे पानी के समस्या होइ छै, खनऽ पड़ै छै, बहै ताहि दुआरे छै। जे सहज होइ छै से काज से कऽ लै कहलक छै ढलान आ करलक। विकास भऽ गेलै से कहि दै छै, जनतो ओहिमे चित्त बुझा लै छै। चित्त बुझा लै छै। आ वाह समस्या होइ छै तऽ फेर कहै छै चल नलो बना, तब फेर एकरा सुधार के रास्ता सब निकलतै। जेना अपने प्रश्न कऽ रहल छी तऽ एकरा क्रम के रूप में लै छी। कम से कम रोड तऽ बनि गेल, पहिने चलऽ लगली, आब बहावऽ के ड्रेनेज धीरे बहावऽ धीरे के नाला पर सेहो आवाज सेहो जी बनाबक चाही। जी। जी, बहुत बहुत धन्यवाद अपने। बहुत बहुत धन्यवाद मौका देलक। दर्शक वृन्द, ओ छलथि डॉक्टर कृष्णचंद्र शाह। आइ हुनकासँ बात करै छलियै जे जनकपुर धामके जखन बात कयल जाइ छै तऽ किछे घंटा पानि पड़लाके बाद अधिकांश क्षेत्र जलमग्न भऽ जाइ छै, लेकिन एकर निकास नहि भऽ रहल छै। वर्षोसँ एतुका स्थानीयवासी ई समस्या खेपैत आबि रहल छै, लेकिन समस्याके समाधान नहि भऽ रहल छै। नया जनप्रतिनिधि आयल छै, आशा कयल जाय ई 5 वर्षमे ई समस्याके समाधान निकलि जाय। आओर एहिपर की हुनकर जे जल स्रोत विद छै हुनकर राय सुझाव एहिपर एलैए कि एना एना कयल जा सकै छै तऽ एहिसँ समस्याके समाधान भऽ सकै छै। बेस, तऽ आइ एहि विषयमे बात करै छलियै। नमस्कार।